नहरमे पानि आबि गेल छै नहरमे। जी हँ, हुनका सबके जखन ई बात कहलियनि जे नहरमे पानि आबि गेल छै, अहाँ सबके नहर चालू भऽ गेल हन, अहाँ सबके खेतमे चूँकि जतऽ जतऽ फाटक देल गेल छै जे फाटक नहरके पानि जे छै से बाधमे उतारल जेतै, खेतमे उतारल जेतै। अगला जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे, हम शिवम कुमार चौधरी। आओर एखन हमसब बता दी जे हमसब एखन तरौनी टू जे नवादा नहर गेल छै ताहि नहरके किनारा किनार परमे छी आओर नहरके अहाँके सबके दृश्य देखेबाक प्रयास करब जे आइ दुपहरमे जे छै से जे संजय झाजी जे जल एवं संसाधन मंत्री छथि जे बाबा बाबा नागार्जुनके जन्मदिनके शुभ अवसर परमे हमरा सबके संज्ञानमे देने छलथि यऽ, बतेने छलथि यऽ जे नहरके पानि, हालाँकि ओ तऽ कहने छलथि अगिला दिन छुटि जेतै, अर्थात 1 तारीखके खुजि जेतै, लेकिन किछु विलम्ब हेबाके कारणे जे छै से आइ 17 तारीखके खोलल गेलैए। जी अपने सब सही सुनि रहल छी जे किसान सबके लेल जे जिनकर सबके धान जरि रहल छलनि या हुनका सबके लेल एकटा बहुत पैघ खुशखबरी अइ। हम सहभागीके कहबनि जे कनि एहि साइड जे नहर अइ ताहिके दृश्य देखाबैके प्रयास करता जे आइ दुपहरमे जे छै से ई नहरमे पानि छोड़ल गेलैए आओर नहरमे जे छै से पानि धीरे धीरे बढ़ि रहल छै आओर भरियो रहल छै। आओर जतेक भी फाटक रहै, हालाँकि हमसब एखन जे छै से बेनीपुर प्रखण्डक हरिपुर पंचायतमे छी आओर एहि पंचायतमे एहि पंचायत लगमे जे छै से जतऽसँ नहर गुजरलैए, जतऽ बाटे नहर गेलैए, ओहिठमा एकटा फाटक छलनि आओर ओ फाटक जे छै से खुजल छलनि। हम सहभागीके जे छै से कहबनि कनि नजदीक आबथि आओर नजदीकसँ अहाँ सबके जे छै से हमसब देखेबाक प्रयास करब जे देख लियौ फाटक खुजल छै आओर एहि साइड जे छै से पूरा खेत छै। हालाँकि अहाँ सबके इहो बता दी जे आइ एखन जे छै से पूरा देशमे बारिश भऽ रहल छै। पूरा देशमे कतेक राज्य एहन छै, जिला नहि, राज्य एहन छै जे बारिशके चपेटसँ एहि प्रकारसँ जूझि रहल छै जतऽ जे छै से खेत तऽ खेत, इंसान तऽ इंसान, गाड़ीसँ लऽ कऽ घर तक ढहि गेलैए। आओर एकटा बिहारमे जे छै से ई क्षेत्र छै, अर्थात ई कहियौ जे लगभग पूरा मिथिला तऽ नहि कहियै हमसब, तकरा बावजूद जे छै से 5 6टा एहन जिला छै जाहिमे बारिश नामके चीज नहि छै। हँ, बता दी जे आइसँ तकरीबन 10 दिन पहिने, 10-12 दिन पहिने जे छै से 3-4 दिन बारिश भेल तऽ छलैए, लेकिन किसान सबके जे छै से धानक रोपनी नहि भऽ पेलै। एहि दुआरे नहि भऽ पायल रहै जे चूँकि ओहिसँ पहिने पानि भेल नहि छलैए आओर बीज जे छै अर्थात बिआ जे छै से नहि तैयार भऽ सकल छलैए। तऽ ओ जे 10 दिन पहिने बारिश भेल रहै ताहिमे जे छै से बहुत किसान बिआके धानके छै से छिटबे कयने छलथि या बिआके लेल, आ तकरा बाद एखन तक जे छै से बारिश नहि भऽ रहल छै। तऽ सोचि सकै छियै जे किछु जिनका पहिले बिआ छलनि यऽ आओर जे किछु रोपनी कऽ लेने छथि ओ कपार पीट रहल छथि एहि प्रकारसँ जे धान पूरा जरि रहल छै। पटवन कऽ कऽ कतेक खेती हेतै, पटवन कऽ कऽ कतेक खेती हेतै। ताहि बीचमे एकटा जे छै से ई खुशखबरी अहाँ सबके लेल देबाक हम प्रयास कऽ रहल छी जे नहर जे ए नवादा टू तरौनी जे नहर जे छै, अर्थात ई कहियौ जे उत्तरी पूर्वी जे नहर गेल छै, गुजरल छै, ताहि नहरमे आइ दुपहर तकरीबन जे छै से 1 बजेके आसपास पानि छोड़ल गेल छल। हालाँकि छोड़ल गेल तखने हमरा सबके सूचना भेट गेल छल, लेकिन नहरमे तखन धरि इमहर पानि आयल नहि छल हन। धीरे धीरे पानिमे वृद्धि भेल हन तऽ अपने सबके देखेबाक प्रयास कऽ रहल छी। एखन संध्याके समय छै, सूर्य भगवानके अस्त भऽ रहल छनि आओर ओहि अस्तके समयमे हमसब एखन हरिपुर पंचायतके जे बाध छै, जकरा मिथिला मानि लिअ खेत छै, जकरा हम अहाँ मिथिलाञ्चलके भाषामे बाध कहै छियै, ओहिमे छी आओर एकटा नहरके किनार परमे छी जे नहर परसँ अपने सबके ग्राउंड जीरोसँ लगातार जे छै से न्यूज देखेबाक, खबरि देखेबाक हमसब प्रयास कऽ रहल छी। हम सहभागीके कहबनि जे कनि एहि बाधके दृश्य देखाबथि, चूँकि एहि बाधमे जे छै किछु हद तक रोपनी भेल छै, लेकिन तकरा बाद पूरा घासे पसरल छै। चूँकि बारिशके कारणसँ जे छै से खेती नहि होइ छलैए। ई नहरके पानि एखन जा रहल छै तऽ किसान सबमे जे छै से खुशीके हर्षके खुशीके जे छै से उमङ्ग दौड़ गेलैए। बहुतो आदमी जे छै से हमरा सबसँ एखन आयल छलथि पूछैके लेल जे नहरमे पानि आबि गेल छै नहरमे। जी हँ, हुनका सबके जखन ई बात कहलियनि जे नहरमे पानि आबि गेल छै, अहाँ सबके नहर चालू भऽ गेल हन, अहाँ सबके खेतमे चूँकि जतऽ जतऽ फाटक देल गेल छै, जे फाटक नहरके पानि जे छै से बाधमे उतारल जेतै, खेतमे उतारल जेतै, ओ फाटक सेहो खोलल गेल छै, जाहिसँ बाधमे पानि एखन जा रहल छै। तऽ सब गोटा पहिने जे छै से अपन धानक खेत देखैके लेल गेलखिन यऽ। चूँकि जे धान जरि रहल छलैए रौदसँ, खेतमे दरारि फाटि गेल रहै, ताहि खेतके लेल जे छै से ई एकटा अमृतके समान जे छै से जल आबि गेलैए। तऽ जे जिनकर जिनकर एहि नहरके अगल बगल खेत यऽ, हुनका सब गोटासँ सबसँ पहिने आग्रह करब जे अहाँ सब अपना खेतपर जाइ आओर अपना अहाँ सबके जे फाटक अइ देखी पहिने जे खुजल अइ कि नहि। जँ खुजल अइ तऽ खेतमे जाइ आओर खेतमे जे छै से देखी, देखबाक प्रयास करी जे अहाँके खेत तक पानि पहुँचल यऽ कि नहि। चूँकि जे फाटक नहि खुजल यऽ ओकरा अपनेसँ खोलबाक प्रयास नहि करी। जे सरकारी कर्मचारी एहि लए निरन्तर जे छै से डिप्यूट कयल गेल छै, जिनका सबके राखल गेल छै, ओ सब जे छै से अपने आप पहुँच कऽ बारी बारीसँ सब फाटकके खोलबाक प्रयास करतथि आओर अहाँ सबके खेत तक जे छै से सिंचाइके लेल एहि पानिक प्रवाहके प्रबन्ध करतथि। अहिना अहाँ सब जागू मैथिल देखैत रहू। हम शिवम कुमार चौधरी आज्ञा लै छी। जय मिथिला, जय हिन्द।